श्रोता समाज ध्यान देबै अहाँ सब। ताहि हेतु अहाँ सबके आइ हम कोरोना बनल काल पर कनिए चिंतन कऽ रहल छी। तऽ सारा विश्वमे गवर्नमेंट सब लॉकडाउन केने छथि, एकरा भी अहाँ सब कने पालन करू। को मने कोई भी रो मने रोड पर और ना मने ना चलो, थोड़ा सा दुख के घड़ी में दुख भोगू। अहाँ के सुख अहाँ भोग लिए तो दुख के भोगते, ई दुनिया द्वंद्वात्मक छियै। थोड़ा सा कनिए दुख भी अहाँ सबके समय पर आवे तो जेना सुख में अहाँ सब बड़ा धैर्य से सुख के अहाँ सब जैसे भोग लिए, बड़ा खुशी से भोग लिए, तहिना धैर्य के साथ दुखों के अहाँ सब जैसे कनि भोगू। सुख दुख ई दुनिया के चक्र छियै, काल चक्र छियै, ई तऽ चलबे करतै। आइ सुन्दर छी काल्हि कुरूप हेबै, आइ निरोग छी काल्हि बीमार हेबै, आइ सुख यऽ काल्हि दुख हेतै, आइ हँसै छी काल्हि कानऽ पड़तै। ई तऽ दुनिया के चक्र, काल चक्र छियै, ई चलतै। एहि दोनों में सब रहना ही ज्ञान छियै और विवेक छियै। दुख और सुख में दोनों में सम रहना। ता हेतु प्रिय श्रोता समाज, आइ हमर विशेष कोरोना बनल काल, अहाँ सब कनि अखन एहि काल के साथ महाकाल बनि के एकरा साथ जे से समाधान करऽ पड़त। प्राचीन ऋषि महर्षि सब केना जे ऐसे हजार हजार बरिस तपस्या अन्न जल सेवन कऽ कऽ फल फूल खा कऽ केना तपस्या करै छलाह। अहूँ सबके अखन तपस्याके घड़ी यऽ, कने दुख काटि कऽ कनिए संकटमे रहि कऽ अहाँ सब कनिए खाना पीना वस्त्र सेवा अहाँ सबके सुविधा एहि सबमे कमी यऽ, मुदा ई दुखमे दुख भोगे पड़ै छै आदमीके, तब पुनः सुख आबै छै। एहि हेतु धैर्यके साथ और संतोष के साथ, और हम तऽ आग्रह करब जे अहाँ सब जे अखन मंदिर में या मस्जिद में या गिरजा घर में या गुरुद्वारा में जाके पूजा पाठ सम्मेलन जमात नहीं लगाना है, अहाँ सबके अपना अपना घरे घर पूजा करू, अपना घर में ही नमाज पढ़ू। मस्जिद में जाके जरूरी नहीं छे, मंदिर में जाके पूजा करे के नहीं छे। इबादत करना या पूजा करना या प्रार्थना करना या जे भी करना या अपना घर के ही मंदिर बनाबू, अपना घर के ही मस्जिद बनाबू, अपना घर में सब परिवार मिल के अहाँ सब जीवन यापन करू। कोनो भी प्रकार के क्रोध, ईर्षा, द्वेष, शोध, प्रतिशोध दिमाग से जे ऐसे टोटल अहाँ सबके विकृति अखन समाज में कोनो भी तरह से अहाँ सबके वाद विवाद, झगड़ा, लड़ाई, टेंशन नहीं हेबाक चाही। अहाँ सबके अखन संकट के घड़ी में छी, एक दोसर के हमेशा सेवा के भावना राखू। सबसे बड़ी पूजा छियै जे अहाँके एक दोसर के सेवा करू, यह सबसे बड़ी पूजा छियै और सबसे बड़ा नमाज पढ़ने छियै। पूजा शब्द के अर्थ होइ छै पवित्र कर्म, नमाज शब्द के भी अर्थ होइ छै पवित्र कर्म। अहाँ सब पवित्र कर्म करू, जिनका जे यऽ तन मन से कनिए सेवा करू, कनिए धन यऽ तऽ धन से सेवा करू, जे यऽ अहाँके कनिए दोसर के सेवा करू। यह सबसे बड़ा धर्म छियै और यह सबसे बड़ा पूजा छियै, यह सबसे बड़ा नमाज छियै, इबादत छियै, प्रार्थना छियै, वंदना छियै। Personal beauty soon precious, but beauty of mind increases growing older. If you wants to happy, you must do your duty. ता हेतु अहाँ सबके ई बाइबल के भी ई बानी छै। हेतु अहाँ सबके जे मत पंथ संप्रदाय के आदमी छी, केवल सेवा और सहयोग करू। अहाँ सबके सबसे बड़ी पूजा और धर्म भेलै, सबसे बड़ा नमाज भेलै। प्रिय श्रोता समाज, और कनिए संयम के साथ अहाँ सब अखन रहू। अहाँ सबके कनि संयम और सतर्क के साथ रहू। संयम में अहाँ सबके हम आग्रह करब जे आहार शुद्धो सत शुद्धो सत शुद्धो ध्रुवा स्मृति। मानव के सबसे बड़ा मानव में जे ऐसे सुधार यदि चाहे छे तो सबसे पहला सुधार मानवमे जे अइ से आहारमे होना चाही। आहार दूषित होइ छै तऽ मानवके बहुत प्रकारके जीवनमे वातावरण दूषित होइ छै, विभिन्न प्रकारके रोग शरीरमे पैदा होइ छै। आहार पर सबसे प्रथम विचार करऽ पड़तै। प्रिय श्रोता समाज, जना चीनमे ई बांग सिटी से ई कोरोना वायरस रोग निकललै है, एहिठाम बांग सिटी में ई वैज्ञानिक सब चीन का जे ऐसे 126 प्रकार के मांस के फोरस बनेने छला, जैसे एकटा जीवाणु हथियार बनतिए, जीवाणु हथियार, और जै देश पर प्रकोप करतिए तो वो बहुत बड़ा संहार हेतै ओहि देशके, ओहि देशके बहुत बड़ा नाश हेतिए। ई एक दोसर देश पर प्रहार करै लए, संहार करै लए जीवाणु हथियार, जेना परमाणु बम सब नहि बनै बनल अछि, विश्वमे 30,000 परमाणु बम बनल अछि, तहिना ई जीवाणु हथियार बनबै छलै। मुदा 126 प्रकारके मांसके सिद्ध कऽ कऽ एहिसँ एकटा फोरस निकालि कऽ जीवाणु हथियार बनबै लए वैज्ञानिक सब जे अइ से ई रिसर्च केने छलाह, मुदा ई बैलेंस नहि रहलै, कनिए विस्फोट भऽ गेलै तऽ सारा विश्वमे परेशान। सबसँ पहिले तऽ अपने परेशान भेला चीन, आ ओ वैज्ञानिक जे रिसर्च केलखिन ओहो देहांत भऽ गेला, एहि दुनिया से विदा भऽ गेला। दुनिया के संहार करै लए चाहै छला, अपने एहि दुनिया से विदा भऽ गेला, अपने संहार भऽ गेलै। भस्मासुर जकाँ दोसर के भस्म करै लए चाहलखिन तऽ अपने माथ पर लऽ कऽ भस्म भऽ गेलै। ताहि तो हमर आग्रह अछि श्रोता समाज जे अखन अहाँ सब जतेक दूरी हमर आवाज सुनि रहल छी, जब ई एकटा मांस से ही एकटा ई वायरस निकललै तऽ अखन अहाँ सब मांसाहार बिल्कुल त्याग कऽ देना चाही, एकदम शुद्ध शाकाहार भोजन करना चाही और नशा से मुक्त जीवन और हिंसा से मुक्त जीवन एकटा अहाँ सबके हेबाक चाही। एकटा पवित्र सात्विक जीवन अहाँ सबके जे से धारण करबाक चाही। प्रिय श्रोता समाज, हरेक चीज के वायरस बनै छै। अहाँ सब जे शाकाहार भोजन करै छियै एकरो वायरस बनै छै, मांसाहार करै छियै एकरो वायरस बनै छै। ध्यान देबै, करनी वायरस और अहाँ सबके जे हरदी वायरस, दुईटा वायरस के बाद वायरस बनै छै। अहाँ सबके जे मांसाहार इत्यादि करै छियै एकरो बनै छै वायरस, एकर अहाँ सबके प्रतिकूल प्रभाव पड़त। आ सात्विक आहार करबै एकरो वायरस बनै छै, तऽ एकर अनुकूल अहाँ सबके प्रकृति के भी अहाँ सबके पवित्रता और अहाँ पर भी प्रभाव अनुकूल होइ छै। जेना अहाँ सब ध्यान देबै, आगि में के अहाँ घृत दियौ तऽ कतेक सुन्दर धुआं निकलै छै, सबके सुगंधित कऽ दैया। आ वही आगि में मिरचाइ दऽ दियौ तऽ कतेक बड़ा प्रतिक्रिया भऽ जाइया, सबके तुरंत सर्दी छीक छीक अहाँ सबके शुरू भऽ जाइया, कतेक बड़ा जे एहिसँ परेशान कऽ दैया। तऽ हरेक चीजके फूलमे से सुगंध निकलै छै, इहो वायरस छै, विष्ठा से दुर्गंध निकलै छै, इहो वायरस छै। तऽ अहाँ सबके हमर आग्रह अखन जतेक अहाँ सब मानव मात्र छी जे अहाँ सबके मांस और मदिरा एकर बहुत गलत वायरस बनै छै, जे अहाँ सबके प्रकृति के भी दूषित करै छै और अहाँ के जीवन के स्वास्थ्य के भी बहुत बड़ा दूषित करै छै, स्वास्थ्य के भी अहाँ सबके बिगाड़ै छै। एहि हेतु एहि दोनों चीज से कनिए अखन अहाँ सब सावधान रहू, एहि दोनों चीज से वर्जित रहू, मांस और मदिरा। प्रिय श्रोता समाज, एना तऽ प्राकृतिक देन छियै परमात्मा के शाकाहार और मांसाहार जीव सबके रचना भेल छै, ताहिमे मनुष्य जतेक छी टोटल शाकाहारी छी। अहाँ सब प्राकृतिक परमात्मा के ओर से अहाँ सबके जे बॉडी के कंट्रक्शन छै, ई अहाँ सबके बिल्कुल शाकाहार बनल छै, ई मांसाहार नहि छै। मांसाहार और शाकाहार में 4टा चिन्ह होइ छै। श्रोता समाज, कने ध्यान देबै, कोन जीव मांसाहार होइ छै? अहाँ सब जतेक मानव छियै, टोटल शाकाहारी छी अहाँ सबके। अहाँ सबके एहि ढंगक कंट्रक्शने छै शरीरके।